खा लिहा त जइहा। ए, हमरा लेट होय है, बहुते काम है। आ केना करी छा, अइला देहार पर से घुर के देबो, बढ़िया बात केना बुझा। आबऽ दो बाबू, आबऽ दो। गए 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 गए, रुक त। कतऽ गेलही गए? के छलै उ? कतऽ जेबै, बाजार गेल छलै, उ हमर भैया छलै, बुझलियै? छोरा तोरा छोरा, चुपचाप बतिया। एली गए या लेली? कथी होइ साथे चिचिया छी? तू बाऊ के कथी ले बात केली से बता। ए त अहाँके बाउ कहलक? तो कहते नहीं देखी बाऊ गो। पहिने ई कहा जे ऊ ऊ के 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 छले हैं? अगर तो बाऊ के कैला बेइज्जती केली हैं? तो ओहने है त कथी? कथी के बेइज्जती केली? उ हमरा अइले मार लाठी उसारलक त कथी है? भने मारल। भने मारलक य, जेहने बाप है तेहने बेटे है। आ फेर? लेल हा बकलेल हा। बाप तू केहन बात करली, बाबू के छाती पाटि गेलै आ उ कनै छलै तोरा त हम। जेहने कन्नी रहती तेहने फल फैती ना। हमरा बाबू मुँह चीर देबो। हाँ, कहैत रहै छियो एना नहि कर, तो अपने मन मन मनमौजी करैत रहै छ। जब बाबू उनटे मार के आ गए अबै छी। फेर मुँह लागल बजै छ। अखन जे छो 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 छोड़ि दियौ तऽ दे तो यहाँ आइस कऽ। बाबू लेला के लेला नहीं कभी, तोतरावा के तोतरावा नहीं करबी त कथी कहबै? गए तोरा आते ही बेस भगला बाबू के कभी तोतला हकला मारबो ने अखने हम। बड़ हाल लगे त जाओ कंठ के ठीक करा लिए नहीं अभी। हे, हमर कान तोर। बाबू तू हम मेहनत नहीं कर हे, तू देखी बाबू के हम कान ठीक कर के रहबै आ नहीं हेतै ने ठीक तऽ हम दुओ बाबू तोर थूक चाटबू। हाँ। ए तो हमरा बीच में कला पड़ जला हैं? तो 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 तोहर घर वाली हो तो थूक चाटिया चाहे खेकार चाटिया। हमहूँ देखै छी। बाबू ठीक भऽ ने बात? एकर गारंटी तो तो ले लिया, हम की जाने गेलिए। पोथिया, पोथिया लो, कहाँ पोथिया? पोथिया ले पोथिया। के है? ए काकी। आइ हमर बेटा कोन गलती केलकै जे अहाँ अंगना चढ़ि के लिए पीटे आँय? नहीं काकी, हम पिता नहीं आयल छी, हम दोसरे काम से आयल छी। आइ अहाँके कोन काम लागि गेल हमरा सबसे आँय? ओहि दिन जे मारलियै ने पोथिया के काकी। तऽ फेरो मारैके विचार केने छियै? नहि, तऽ फेर माफियो मांगि लेबै। ए अखनी अहाँ माफी मांगि लेबै आँय आ फुसिया पनिया के लाज फेर थुरि देबै से विचार कऽ के आयल छियै? लेकिन हमरा अंगना से जाउ, निकलू। नहीं काकी, बात बुझू ना। कथी बात बुझी? अहाँ निकलू हमरा अंगना से, पहिले निकलू। नहीं काकी, आब नहीं मारबै पोथिया के, हमर समस्या छै एगो, से कनि उपाय कोई न दी। आइ कोन अहाँके समस्या पड़ि गेल से? हमरा नहीं की तऽ बाबू हमर हकला है ने। हाँ। तऽ अहाँ तऽ पूरा दुनिया घूमै छियै तऽ वएह डॉक्टरके बारेमे बुझलियै ने अहाँके। हाँ, तऽ कहलियै जे कतऽ लऽ जेबै तऽ नीक हेतै, वएह बात पूछलियै। ए बौआ, हकला के कोनो डॉक्टर नहि छै, बुझलियै? आँय, आब चैलेंज के कथी हेतै? फेर हमरा थूक चाटऽ पड़तै। कथी भनभनै छी? उहे हम घरे तऽ चैलेंज कऽ के आयल छलियै, तब यहाँ लऽ एलियै। बौआ, अहाँ मन छोट नहि करू, लेकिन लेकिन एगो उपाय है। उपाय है? कोन उपाय है काकी? जंगल में ने गाछी के तर में फुलचनिया देवी रहे छै, ओहिठिना जे अहाँ लड्डू मांगि देबै ने। हाँ। तऽ अहाँके बाबू हकला नहि छोड़ि देत, नीक से बजऽ लगत। सच काकी? सचो कहै छी। तब तऽ हमरो बाबू के ठीक भऽ जेतै। भऽ जेतै की अहाँ लड्डू मांगि देबै तऽ? जाइ छी हम 1.25 किलो लड्डू चढ़ेबै। ओ तऽ जाउ। हेतै। माय गे, दुनू बाप बेटा मिलकऽ सबके दिमाग खा जाइ। चलिया माता, हमर बाबूके जे हकला नहि ठीक भते ने तऽ हमे 1.25 किलो लड्डू चढ़ेबै आ नहि जे भेलै ने हमरा जे ठकलो तऽ गाछ साछ सब काटिके फेंक देबै। बड़ी महग दै छै आ बड़ी दूरसँ आयल छियै, दुआरे हमरा ठकियो नहि। ठीक बहते ने तऽ हम तोरा एक किलो बेसिए देबऽ। ताहि दुआरे ध्यानसँ हमर बाबूके ठीक कऽ दऽ। जाइ छी हम, याद रखिह। हूँ। ते रौद है, मिलो वाला सब टाइम पर आता नहीं पिसतो। कतु आया काइला 10 दिन टाइम पर हेबे करतू कहैत रहै छी। आ जेबी घरे तब बाबू पितबो करती। कति आता खेला नहीं पीस के ले पिसा के ले लिया। रे आब तोरा कथी अल्लाह? चल ना, हम जेबै। कतऽ जाइ छी? हम घरे जाइ छी, हम तोरा जोरे नहीं जेबो। तू पीतित रहै छ। नहि मारबो रो। नहीं, तोरा जोरे नहीं जेबो। तू जा गाड़ी आ हमी जाइ छियै गाड़ी। नहीं रे भाई, है अपन को दू आदमी संग संगे चल। नहीं, जो भाग। रे ओहि दिन जे तोरा हम मारलियौ ने तऽ हमरा बड़ा नहि नीक लागल, बुझली ने? माफ कर देना भाई, अपन के संग संगे रहब। तऽ आब नहि मारबो ने? नहि मारबो। तऽ चल। चल। खोलियौ में खोलियौ हो यारे बजरी के बारिया न हो, आ खोलू यारे आब बजरी के महाराजी। आ मानु सरंग आई बचानी गए। बाबू तऽ गीत गाबै है, आवाज क्लियर भऽ गेलै बुझाइया। मनता सुनि लेलकै, ठीक भऽ गेलै बाबूके। बाबू तऽ आब बोलऽ लगलै। कहाँ हकलाइ छै? आब हम जाइ छियै गाँवमे, सबके कहबै। आब टोलामे सबके बाँटबै। हमर बाप तऽ नीमन से बाजऽ लगलै। हे हे, सुन ना, ले ना लड्डू खो ना। कथी भेलो? हमर बाबू जे है ने आब नीमन से बोलबो करे है आ गीतो गबै, नहि हकलै छै। एगो आर ले ना। हमरा तऽ विश्वास नहि होइ हौ, चमत्कार भऽ गेलो। हम एक बेर जाके हमहूँ देखबो। हेतै जाइ छी। पूरा चमत्कार, आब दोसर के देबै। ई मसाला पीसे वाला मशीन कोनो जरूरी छलै लेके? हैं, झूठो के जे छै रुपया खर्चा करैत रहै छी अहाँ। आइ काल्हि देखै छियै सिलौट कुटै वाला आबै छै, सिलौट खिचा गेल छै, हेतै मसाला पीसल तऽ मशीन नहि कीन देबै तऽ केना होतै से कहू तऽ? ए मशीन मशीन और आदमी के नहीं सिलौट और आदमी केना के पीसे है? लोग पीसऽ देतै मसाला? हैं, क्या दिना लोग पीसऽ देतै, क्या दिना जा देतै? बात करै छै। ठीक है, तो जे मर्जी हो सएह कर। जमीन हो ने ओ बेच लिहा यार, आ कहीं एकटा हेलीकॉप्टरो खरीद लेब, लोग सब चढ़े तऽ तू वही पर चढ़िए। तऽ हम तऽ नहि कहलियै हमरा। सीमा काका, रे लड्डू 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 खा न। ए, काकी तू तू पकड़ न को। कथी के लड्डू है? हमर बाबू जे छै ने आब नहि हकलाइ छै आ गीतो गबै छलै। सही मे? हाँ। ठीक भऽ गेलै? काकी हमरा कहलकै ओहिए जाके मन्नत मांगिए तऽ ठीक बात, ओकरे तोरा लड्डू छियै। हाँ ये आइ तक तऽ हम नहि कहियो सुनलियै कि हकला ठीक होय लड्डू चढ़बै तऽ। करऽ चाहलियै बुरा भऽ गेलै भला गई दादा हो दादा। साचो बौआ ठीक भऽ गेल? हाँ तऽ आब नहि हकलाइ छै, बड़ी शान के गीतो गबै छलै, हम सुनली अपने कान आब से। तऽ लड्डू हमरा तऽ लगे है करेला जकन, ए नहि मीठ जकन खुशी से। एगो आरो लेबै? नहि, भऽ गेलै। नहि विश्वास है छै ने तऽ हमरा घरे आबि के देखिए, हम जाइ छियै आरो के बाँटबै। ठीक है जो। ठीक है, हकला केना ठीक भऽ जेतै ई गप तऽ हमरा नहि विश्वास होइए। भओ सकै है कि कहियो काल नसीब साथ दऽ दे है तऽ भऽ जाए। एकटा काम करब। कथी? हम देखाउ ठीक है गप कहै कि झूठे? होते जाओ। ठीक है, लिअ अबै छी, हम देख लै छियै, ठीक भऽ गेल तऽ हम अहूँके कहब। हो। ठीक। जाल फेकलियै, कहलियै मछली होतै, जाल तऽ खालिए होलै। बाबू के दे। बाबू बाबू बाबू, लाडू खा, लाडू खा ना। ला ना ला, पहिले खा, खा ना खा, बहुते लड्डू है, खा ना खा ना खा खा ना ना खा। अरे ले भा खा ना। कथी भेला? ए, आँय? ई लड्डू खा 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 कतऽसँ लेलियै रे? आ खा खा कैला ले रे? हम बुझै छियै तू अंठाबै छ, तोरा निमन से बोलल है छ। तू गीत तखनो बड़ी शान के गबै छला। गीत गबै छलियै ताहिमे आ बजनाइमे फरक है ने। ई कतऽ से लेले है? ले लिए ने। का? ई जे है ने फुलचनिया देवी है ने, तो ओकरे कबुला केने रहियै, हमर बाबूजी नहीं हक लेतै तऽ हम 1.25 किलो लड्डू चढ़ेबै। तऽ तू गीत गबै छलह, सब ओकरे कमाल है, तू अंठाबै छ। तखनी गीत गबै छलियै तै के? हाँ। हे, गीत तऽ हम हाँ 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 जखनो गाबै। गाबह तऽ। गयो। हाँ, गाबह तऽ।